प्रेम में असफल भेलाक बाद आदमी हाथ काटैत अछि, आत्महत्या तक करैत अछि आ करे के कोशिश सेहो करैत अछि। मुद्दा यहाँक थाह य कि यहाँक फैमिली, यहाँक परिवार, माई बाबूजी जतेक प्रेम करे ततेक यहाँ से कोई नए प्रेम करैत अछि। यदि यहाँक मरय के रहैत यहाँक माई बाबूजी अतेक प्रेम नए करैत। अहाँक माई जे 9 महीना अपन पेटम राखलक, यहाँक बाबूजी अपन सपना त्याग कैलक, यहाँक लागी अहाँक छोट से छोट खुशी देलक, सपना पूरा केलक, अपना भूखले रहत यहाँ भैर पेट खाना खियौन। उधुप मजैल का यहाँ छाया देलक आ तब यहाँ कहे छियै हम मोर जेब हाथ काट लेब उ लड़की का लेल जे यहाँ 4 दिन पहिने भेटल तेकरा खातिर। मुद्दा जे यहाँ माई बाबूजी छोटेटा स प्रेम केलक, खिया पियाक अतेक बड़का बनेलक, तेकरा लागी यहाँ कहलिए कहियो कि हम हाथ काट ले छियै, प्यार काट ले छियै। सुनू एगो कहानी सुनाबे छे। एगो लड़का अपन घर से कुछ मील दूर शहर में रहे छला। उ लड़का एगो लड़की से प्रेम बहुत प्रेम करे छला। एक दिन लड़का लड़की का फोन कैरक कहलक हम बहुत बीमार पड़ल छी, हॉस्पिटल में भरना छी, आओ। लड़की कहल दवाई खाओ सब ठीक भजे। तब लड़का अपन माइक फोन केलक और कहलक माई हम बहुत बीमार छियो, हॉस्पिटल में भरना छियो। अतेक सुनते मातर माई का हाथ से फोन गिर परल आ दगुते दगुते हॉस्पिटल पुगल। माइक पैर में छाला पैर चुकल छल तैयो अपन दर्द का नए गुदानलक आ अपन बेटा ल पुगल। कुछ दिन बाद लड़का हॉस्पिटल से छुट्टी भग घर गेल। लड़की का बोलेलक पूछलक तू हमरा से कतेक प्रेम करे छी? लड़की कहलक बहुते। तब माई से पूछल हमरा स तू कतेक प्रेम करे छी? तब माई कहल जतेक ए दुनिया में कोई केकरो से प्रेम नय करैत ऐछ ततेक अपन जान से बेसी। लड़की का कहल लड़का हमरा स तू बहुत प्रेम करे छी त ले चक्कू अपन हाथ काटक देखा। लड़की नय काटल आ कहल हमरा दर्द हेत दुख्यात। तब लड़का कहलक अपन माई से हमरा तू अपन जान से बेसी प्रेम करे छित हाथ काट कर देखा। माई कहल तू कहबिही त हाथ कथी अपन सिर काटक तोरा हाथ में the देबो, इ त हाथे काटे के बात है। जब हाथ काट लागल त उ माई का चक्कू पकैरक फेंक देल, किया कि माई तमाई होई छे। लड़की ओतस जाक 2-4 दिनक बाद विवाह क लेलक। जब वो लड़की यहाँ से सच में प्रेम करैत रहे त उ यहाँ छोड़ कर नहीं जाए, दोसर से विवाह नय करैत, तेकरा लागी यहाँ जान दे छियै, हाथ काटे छियै। इस सब प्रेम नए पागल पन्हिया जैम अपनो मरे छियै आ अपन परिवारों के मारे छियै। बाकी यहाँ अपने बुद्धियार छियै अहिप यहाँ आ यहाँ परिवार का खुशी ऐछ। एहने एहने मोटिवेशनल वीडियो मैथिली भाषा में सुने के हुए त YouTube channel RKS Paswan Mithila का सब्सक्राइब करी तकी फेन हम एहन एहन वीडियो लग आबी।